तखन एहि बेर टायर गाड़ी तऽ आब बन्द भऽ गेलै, साइते संजोग भेटै छै, लेकिन एखनो जे छै से हमरा सबके टेम्पू वाला सवारी भेटैया। हँ, दरभंगा के मिर्जापुर तऽ रोज जाइ छियै। हँ। ई मिर्जापुर सुनि कऽ हम शौके भऽ गेलियै। दरोखर मिर्जापुर। देखियौ, आओर लेबै नहि लेबै, लेकिन एकरा पूरा खतम करबै, हमरा एते बुझल है। तोहर माजा के छौ टारगेट? हमर माजा। मिथिलामे जे छै से अहाँके नानी घरमे जे छै से अहाँके बहुत ज्यादा अलगे प्रेम भेटै छै। अखन जे छै से हम सब गोटा निकलि चुकल छी अहाँके नानी गाम। नानी गाम जाइके प्लानिंग छलै अहाँके मात्र 2-3 टाके, लोड भऽ गेल छै अहाँके 5-7 आदमी। आ मौसी जे छै से जकरा जे छै से भेड़ बकरी जकाँ सब आदमीके हमरा सबके लोड कऽ लेलक हँ। आ गाम जहन पहिलुका जमानामे जाइ छलियै अहाँके टायर गाड़ी पर, से वाला फीलिंग भऽ रहल छै। तखन एहि बेर टायर गाड़ी तऽ आब बन्द भऽ गेलै, साइते संजोग भेटै छै, लेकिन एखनो जे छै से हमरा सबके टेम्पू वाला सवारी भेटैया। इहोमे जाइके टालके मजा छै। एकटा देखियौ हमर मेन सवारीके, ई सवारीके देखियौ, असगरे आधा जगह छेक लेने छै। राज के सेहो अपन नानी गाम के बेर यात्रा करवा सीखै छै, टेम्पू सीखै छै। के? आगा बैसलियै, टेम्पू सीखै छै। सही बात, सही बात छै रौ। टेम्पू सीख रहल छै। सब चीज सीखऽ के चाही। हँ, सही बात। कखन सीखा जाइ छै? खोज लेलियै यहाँ अपन नानी गाम। अच्छा, पहिले गेल छलियै हम अपन मौसिएके नानी गाम। मौसीके नानी गाम भेलैए, ताहिके बाद हम अपन गाम जेबै। खोज तोज भेट गेलौ है? भरि गेल छै। दान दक्षिणा सेहो भेटलौ है? हँ। दानो दक्षिणा भेटलौ है? हँ, एहिमे पाइ रहै छै, धान रहै छै। अच्छा, दान दक्षिणा कतऽ इकट्ठा कऽ? नानी के दू अंगना खोज। अच्छा, दूटा नानी के मौसी के दुनू नानी देलकै पाइ। धान बनि कऽ रखने छलै पूजे। ओ आब जे छै से हमर सबके नानी गाम छै अहाँके मरुकिया। अखन पहिले एलियै हमसब बौआही, बौआही से जेबै फेर मरुकिया। आ मरुकिया जायवला पूरा अहाँके रास्ता देखबै छी। ब्लॉग में बनल रहू और वीडियो के पूरा अंत तक देखियौ। अहाँके गाममे जते एहन एहन मोड़ रहत, सबटाके जिलेबिया मोड़ कहल जाइ छै। आ एहिमे जे छै से अहाँके साँझके जे गाड़ी चलायत तऽ अलगे परमिट रहै छै लाइसेंसके। एगो सुल्तानिया छै, सलखनिया 2 किलोमीटर देखबैया। सलखनिया वाला रोड भेल, मरुकिया नानी गाम भेल, तऽ बुझियौ जे बाबूबड़ी तक अखन जाइ छियै हमसब। आम समय मज्जर अहाँके देखबै चलै छी। देखियौ, अन्ततः सलखनिया आयल। सलखनिया बलानो कही। सलखनिया बलान कहियै? हँ, बलानो छै। सलखनिया बलान छी? हँ। घुमल छी सलखनिया बलान? सलखनिया हमसब पहिले नाव में पार रहियै। अच्छा। नाव चले। नहर में नहाय लए आबै छलियै? हँ? नहर में नहाय लए आबै छलियै? नहीं रे, बच्चा रहियै, बाप बड़ी आबियै। अच्छा। साइकिल नाव पर रहे तऽ पार। नाव चलै छलियै पहिलुका जमानामे। आ ई नाव पर पार। ऊँचका देखै छियै एहि साइडसँ से नहर अछि पूरा, एम्बुलेंसो चलै छै एम्हर। पुरानका जमानाके नहर, आब एखुनका नहर देखबै छियै। ई नहर देखियौ, ई नहर तऽ बनल छै तऽ लागै छै जे हँ, पूरा देखैत हेबै जे नहरके नीचा तक पूरा जे छै से ईंटा बिछेने छै। राम ने कहलियै, और दाल के पिंडा रोटी तऽ देखियौ। रास पिंडा रोटी चढ़ै छै। बागमती। बागमती बलान। ई भऽ गेल बैरेज, सलखनिया बैरेज, मिर्जापुर चौक। राजा मिर्जापुर चौक पर कोल्ड ड्रिंक लै लए आयल है। कोन कोल्ड ड्रिंक लेबै? कोन कोन कोल्ड ड्रिंक छै यौ? कोल्ड ड्रिंक कोन सब है? 2 लीटर में थम्स अप है। ई दरभंगा के मिर्जापुर देखने चली, देखने चलिए तू? हँ, दरभंगा के मिर्जापुर तऽ रोज जाइ छियै। हँ। ई मिर्जापुर सुनि कऽ हम शौके भऽ गेलियै। दरोखर मिर्जापुर, इहो अपना आप एकटा मिर्जापुर छै। एकटा मिर्जापुर मे हम एकटा Mirzapur web series. Mirzapur web series. सबटा मुन्ना मिर्जा भैया। मुन्ना भैया। मुन्ना मिर्जा भैया हमरा बहुत पसंद है। खाली मिर्जेपुर मिर्जापुर। एकदम। देखी राजा, देखी, आराम से निकाल स्प्राइट। स्प्राइट मजा ताजा। बिस्कुट तऽ लऽ एलै। एकटा स्प्राइट, एकटा मजा, फेर मारि नहि करऽ लागै छियै। खूब सुंदर। दुनू में से एक एक गिलास पी। दुनू में एक एक गिलास का। दुनू में से एक एक गिलास। 2 लीटर के स्प्राइट। स्प्राइट आ माजा जे छै से लेल गेल रहै अहाँके नानी गाम लऽ जाइके लेल। ओतऽ कहलियै जे खोलबै। एहि छोड़ा से देखियौ, एकटा देखियौ ऊपर लागल छै हैया, आ एकटा एतऽ लागल छै। दुनू जे छै आधा आधा बोतल खतम कऽ देलखिन। नहि विचार छै, ओतऽ नहि जाय देबै। एतऽ खतम भऽ गेलै। नया लऽ लेबै, आमदनी बेसी भेलैया। आमदनी बेसी भेलैया। आब जे लेबै नहि लेबै, पहिले एकरा खतम करबै। सबके जे छै से मौसी के नानी गाम में बेसी आमदनी भेलैया। दक्षिणा भेटलैया। सबके दक्षिणा भेटलै तऽ सब जे छै से बेचबो के दऽ रहल। देखियौ, आओर लेबै नहि लेबै, लेकिन एकरा पूरा खतम करबै, हमरा एते बुझल है। तोहर माजा के छौ टारगेट? हाँ, हमर माजा। टारगेट तोहर खतम नहि भऽ रहल छौ। नहि, एकर बचा कऽ लऽ जाइके छै ताहि दुआरे से। ओ माजा बचा कऽ लऽ जेबै। हमर तऽ आधा से बेसी खतम भऽ गेलै, कनि अहूँ पीबियौ। नहि तऽ हमहूँ जे सोचलियै जे एक बेर कनि दऽ दै छियै ई स्प्राइट जे छै से। गर्मी मौसम मे जे छै से काला जल आ उजला जल के डिमांड बढ़ि जाइ छै। सही बात। हम सब बेसिकली काला जल पिए छियै, नहि छै। लेकिन मगर धकचौहट ई मे गेलथि, उजलो। हम सब लए हिनका नहि भेट पेलनि। रे तऽ ताबे लऽ ले ने घर। नहि छै रे ओ काला जल। नहि। बहुत दिक्कत वाला बात। 45 वाला छै, ओ 1 लीटर नहि छै, आधे लीटर छै। 45 वाला आधे लीटर होइ छै। 45 वाला आधा लीटर। एना एना एना। सवा लीटर। जे छै। देखियौ, गर्मी मे अहाँके ई बहुत जरूरी होइ छै। अच्छा। नहि तऽ पानि के कमी भऽ जायत। देखियौ, अहाँ कोल्ड ड्रिंक नहि पीबै गर्मी मे तऽ मरब ने, तऽ जल्दी जरबो नहि करब। जते देह मे कोल्ड ड्रिंक रहत ओते बढ़िया रहत। तैं गर्मी हो या ठंडा, रोज पियो कोल्ड ड्रिंक। जाओ बाबू। ठंडा पियो उजला और ठंडा पियो, ठंडा रहो, दिमाग भी ठंडा रहेगा। काला जल। काला जल। काला जल व्यवस्था नहि भेलै, लेकिन जे छै से हम कथी कथी नाम छलै गामके, डोलह डखोर जे रहे। ओतऽ जे छै ओकरे मिर्जापुर चौक पर हमसब अंतर जे छै से ठंडा दऽ रहल छी। पहिले तऽ हम मिर्जापुर चौक सुनि कऽ शौक भऽ गेलहुँ। ई हमरा कहै भेल छलै जे हम दरभंगा मे रहै छियै तऽ ओतेटा मिर्जापुर छै। हँ, हमरा भेल दरभंगा हम केना अचानक आ पहुँच। पता नहि छै जे मधुबनी जिला मे एहन एहन 20-25 टा मिर्जापुर ओना है कएटा गाम मे। अंत नानी गाम हमसब प्रस्थान कऽ चुकल छी। आ देखियौ ई कुकुर के एकरा लागि रहल छै नया आदमी एलैया, भूकैया, खाली भूकै मे लागल अछि। बैग टंगने छै ताहि देखियौ। अपन हम नानी घरके अहाँ सबके सीन देखाबी। मिथिलामे जे छै से अहाँके नानी घरमे जे छै से अहाँके बहुत ज्यादा अलगे प्रेम भेटै छै। सब आदमी जे छै से अपन नानी गाम ताम सब जायल करू आ भेँट घाँट जे छै से एनाहि दर्शन दैत रहियौ अपन बूढ़ बुजुर्ग सबके। इएह अछि हमर नानी गाम। नाना बाबा, चिन्है छियै एकरा? के छथिन? तोरे बहिना छै, संगे संगे हँ जन्म भेल छौ, एकेटा नानी सबके। बुझि लियै। आ मालिक भैया के बारे में कहियौ तऽ। मालिक भाई, मालिक भाई जी के बैसे, मालिक भाई बैसू तऽ एहिठमा आउ। कखन कखन आबै छथिन ई? अहाँ बजबितो छियै, नहि आबै छथिन ने? कहाँ अबै छै। हँ, कहियौ, कनि कहियौ तऽ आबै लए टाइम टाइम पर। कहै छनि कहियो काल आबै करू। कहियो तऽ कहियो कालके हमही आबै छी एकरा सबसँ बेसी। समाचार सुन, ई सब तऽ दूर रहैया। दूर रहैया, लेकिन नहि आबैया तैयो। दौड़ कऽ आबि सकैया तैयो ई, देखै छियै। गाम आबै आयल आयल। ओ हम लऽ के एलहुँ एकरा जबरदस्ती, कहै छलै पहिले हमरा खेनाइ खा दिअ, ताहिके बाद आयब।